केना छै तऽ समधि तऽ यौ मिला जुला कऽ ठीके कहऽ पड़लै केना रहतै। नहि, हम ई गप कहलहुँ अहाँके जे लेनदेन तऽ जेना तेना छेबे करै, देखा सुनी लड़का तऽ हमर इंजीनियर छियै, से तऽ बुझिते ओही छी। दुआरे तऽ जानो पर खेल के ने कनि चाँपियो देलियै अहाँ, तैयो ने मिला जुला कऽ हम भार थामि लेलहुँ। हँ, उएह बात कहलहुँ जे अहाँ तऽ भार थामिए लेलियै जेना तेना, तऽ एकटा काम करू ने, अहाँके 29 तारीखके हम ओही खातिर खास कए कऽ एबे केलहुँ हँ। नहि एलियै से तऽ नीक बात छियै, कुटमैतीमे आना जाना तऽ लगले रहना चाही। हँ। तबे कनि रस रहै। ताहि दुआरे कहलहुँ जे ओना से हम कोनो चीज कमी नहि राखब, बस रहलै जे 29 तारीखके दिन हमसब कार्ड तार्ड सब छपा लेने छी। नहि, कोनो चीजके कमी तऽ अहाँ नहिए राखबै, कतऽ टाका तऽ हमही ने देने छी। हँ, से बात तऽ सहिए छै, ताहि दुआरे फेर कहै छै टाका हमही देने छियै, के नहि लै छै? नहि नहि, माने जा कऽ कहलहुँ। नहि, अहाँ जे कहै छियै जे टाका हमही देने छियै, कोनो चीजके कमी तऽ के नहि दै छै? नहि बुझलियै। हमरा एकटा बेटा पढ़बैमे कते 5 कट्ठा गोढ़ा खेत बेचऽ पड़ल रहै हमरा। आरो ताहि दुआरे ने हम एहन चौक पर जमीन बेच के देलू टाका यौ समधी। नहि, ओ बात तऽ सहिए छियै। आब जमीन बेचलियै की बेचलियै तऽ आब तऽ की कहै छै जे ओ जे अहाँके पढ़ल यऽ तऽ पढ़ल पढ़ले यऽ, अनमी पढ़ल यऽ ने। हँ। ओकरा पढ़ा लेबै हम, नर्समे नौकरी करा लेबै हम अपने। नहि नहि, ओकरा अहाँ दिया टेंशन कहै नहि लिअ। छलै जे मतलब जे छै से बड़ा पहुँच वाला अरे लोक बा छै। पहुँच वाला डायरेक्ट मंत्री से बात होइ छै हमरा, तऽ पहुँच वाला की बात करै छियै अहाँ? नहि, से रंग रूप सब बुझाइ छै। बुझाइए ने? हँ। तऽ तब दुइयो दिन से नहि खाना छै तऽ अखनियो। हँ, अहाँ यदि घरोसँ खाना छै तऽ तबो ओहिना नहि कोनो बात, विवाह शादी दुनिया की के करबै, रीति आ ई छियै। जापानीज सामान छियै, बुझलियै ने? ए ताहि दुआरे एना। तऽ सुनू ने। हँ, कहू। ओ की कहै छै जे 29 तारीखके फिक्स भेल, वएह 4-5 दिन रहल हे अपना सब। समझी। हँ। लेकिन ओ हकै हकै जे मारै छै से लए कऽ नहि आब हमरा। नहि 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 नहि, ओ सब चीज नहि, जे हम बुझना छै से बात। कथी नहि कहै अहाँके छै? हार्ट के प्रॉब्लम ये, ओ बात बुझना छै। मतलब ऊपरे दऽ कऽ निकलि जेतै। हँ, ताहि दुआरे जैसे नीचा तक निकले से काम हम करै छी, ऊपर तक निकलि नहि सकै। हँ, ओ उनटा निकाले वाला भाँज नहि कर। हँ, ताहि दुआरे बुझलियै ने, तऽ ओ सब कुछ ठीके छै। हम कनि स्नान कए कऽ आबै छी, खाना बनल है कि नहि? आरो बनल छै से ने। तऽ बियोता कुटुम छियै। अरे तऽ हम बाप स्नान कऽ के आबै छी, बुझलियै? आ खाना ताना खा कऽ हम नहि चलि जायब। ठीके बात छै, खाना वएह खबर देला फोन पर कते कहितियै। नहि, सही बात छै समधी साहब, बुझलियै ने? खाना खाइए के जायब, अपने कोनो फेर एबै हमरा दरवाजा पर? नहि, से देख आओर एबै, विवाह मे आबऽ पड़तै। ना आबऽ पड़तै। हँ, ताहि दुआरे अखन मतलब खाना खा के मतलब चलि जाउ। हँ, जेबै जेबै। तऽ की कहै छै जे धिया पुता कहि दियौ घरमे, हम इएह हेतै हेतै। नमस्कार नमस्कार। कहलहुँ नमस्कार। हमहूँ सुनि लेलहुँ, नमस्कार। तऽ पापा बियाह लगाइए देलकै तोहर? लगा देलकै ये, की कहब, कहै छियै हम नहि करबै तैयो लगा देलकै हमर बियाह। आब हम अहाँ बगैर तऽ नहि रह सकबै, केना करबै ये? अहाँ हमरा छोड़ि कऽ जेबै ने बिजली ये हम जिन्दे हम फाँसी लटकि जायब। नहि ये, एहन बात नहि बाजू, हमहूँ अहाँ बगैर नहि रह सकबै ये, केना करबै? हम करबो तऽ बियाह तोरेसँ करबो, नहि करबो तऽ हम नहि करबो। हमहूँ करब तऽ अहीं संगे, नहि करब तऽ नहि करब, मरि जायब हमहूँ नहि तऽ। पापाके नहि कहली तू? नहि मानै छै। माँके कहलियै, कहलकै तऽ कहलकै काटि देबौ चोरीके, एना ओना बजतौ तऽ। ऐसे देखी, हम घरमे कहि देलियै पापा, करबो हम बियाह तऽ ओकरेसँ करबो, नहि करबो तऽ नहि करबो। हमर गप नहि मानै छै ये, की करबै? मारबो। चलू भागिए जेबै, नहि रहबै। क्या तक पापा दिन ठकल? कए तक दिन ठेकना छै? आब तऽ 10 रुपा छौ ने? नहि छै। भागबे करबै तबे हेतै, नहि तऽ नहि हेतै ये। तू कहली ने? कहलियै, नहि मानलक। तू कहि रहले ने बियाह तऽ बुझलियै तू। नहि करबै ये, चलू भागिए जेबै। जहिया तोहर डोली उठतौ तहिया हम अपन नहि ये, पिता एहन सजा बात देब। नहि बाजू, नहि बाजू एहन बात। चलू भागिए जेबै। साँझ को, आइ साँझ को है। साँझके नहि भागबै। तो अङ्गनामे पापा आर छौ? हँ। कतहु गेलो ने? नहि गेल छी, अङ्गनेमे छी। तू कखन निकलली? बड़ी कला निकललियै, आधा घंटा भेल। भागबी? हँ, भागि जेबै। 10 रुपैआ नहि छै बाबू, हम जीवो नहि तोरा बिगड़ै। भागिए जेबै, चलू ये, हमहूँ नहि रह सकब अहाँ बगैर, बहुते माया करै छी अहाँके। कट। भागबी? हँ ये, भागि जेबै, चलू। हम नहि जेबो तोरा बगैर, हम कहै छियौ। हमहूँ नहि जियब ये अहाँ बगैर, चलू भागि जेबै। 10 रुपैआ छौ ने, बियाह करि लेलियै तऽ बुझि ले। चलू ने तऽ भागिए जाइ छी, ओतेक ने दूर चलि जेबै जे कहियो कोइ भेटबे नहि करत। मरबै तऽ ओने मरबै, जीबै तऽ ओने मरबै। हँ, ओने जीबै, चलू। तोरेमे कोइ छै नहि ने? नहि छै कतहु ने कोइ। ले मुँह बान्ह, चल निकलू। चिन्हते नहि ने लोग? नहि चिन्हते, छोड़ि दियौ ने, हम हल्ला करि लै छी। चलू। नहि चिन्हते लोग हमरा, चलू। चलो। की करबै, आँखिमे नींद नहि होइ छै। रातिके साँझे जे सुतै छी तऽ भिनसरे उठै छी, नींद नहि होइ छै। की करबै, एकटा बियाहमे बाबू सब हमर जमीन जाल बिक जेतै। ओहन चौक पर जमीन बेच कऽ समधिके दहेजमे दए देलियै। आ टेंट वाला लग जाइ छियै तऽ कोइ कहै छै 2 लाख, तऽ कोइ कहै छै 1.5 लाख, जेना ओकर नाना कमा कऽ राखि देने रहै। खाना पकबै वाला लग जाइ छियै तऽ ओ कहै छै 30,000, 50,000। गौ बाप, जेना बुझा पड़ै छै सभ बाबूके हमरेमे फाँट छै कि केना छै। एबरिए तऽ हमरा बापसँ भेँट करा देत। केना करियै, नहि करियै। अरे बाप रे बाप, अरे बाबू, बाप रे बाप, हमरा देह थर काँपैए बौआ। ये एकटा बात बुझलियै यऽ? की भेलै? हँ, एकटा बात बुझलियै। की? पूब पश्चिम गेल रहियै हम, बाँस दिस गेल रहियै भोरे, बुझलियै? से की कहम, गाम तऽ हलचल यऽ। कथी लए हलचल यऽ? अरे हाथी ताथी एलै गाम? सुनहो ने, चारिटा मौगी कता, चारिटा मौगी कता, 10टा मौगी कता, एकदमसँ गुदुर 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 फुसुर फुसुर करै छै। कहै छै छौरी चलि गेलै, छौरी चलि गेलै। माने कतऽ गेलै, नहि गेलै, केना भेलै, नहि भेलै, वएह खातिर देह तऽ हमरा थर थर काँपै छै, सौंसे देह एकदमसँ घाम पसीना लए। चलि गेलै उ आ देह थर थर काँपैया अहाँके? बाते नहि यहाँ बुझल। मन स्थिर करू, मन स्थिर। सुनू ने, एहि लए करै छै जे अपनो घरमे ने लोग छै, अपनो घरमे ने बचिया छै, अपनो घरमे ने दैया छै, ओहि लए आब हमरा देह थर थर काँपै छै। हेबे करतै, दैया छै तऽ दैया कतौ भागल जाइ छै? दैया रहै, सुतल छलै घरमे। तऽ वएह कहलहुँ, ओहीसँ हमरा देह थर थर काँपैया। आ सुनलियै से हमरा की की ने बीत गेलै, बुझियौ देह हमरा सद बद गेल। लिअ लिअ, पहिने मन स्थिर कए लिअ, मन स्थिर कए लिअ। अच्छा, मन हम स्थिर करै छियै, बुझलियै? एक बेर अहाँ जाकऽ से दैयाके अहाँ चेक करियौ जे दैया घरमे छै कि नहि छै। जाउ तऽ, तबे हमर मन स्थिर। आ लिअ लिअ, अहाँ मन स्थिर करू बाबू। अच्छा, ओते ठीक छै। हड़बड़ करतै लोक? बाप रे बाप। दैया तऽ घरेमे नहि हेतै तऽ कतऽ जेतै उ? लोकके बोली जे सुनलियै से तऽ हमरा जी उड़ि गेल छै, अखनी हंस उड़ि गेल छै। सैटा मौगी सब गुदुर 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 फुसुर फुसुर करै छै सबठे, बुझलियै? ओहि लए हम दौड़बे एलियै हफसिया। बाप रे बाप, आ फुसियो बात के पहाड़ बनबै छियै भौजी अहाँ। रहू न, देखै छियै घरेमे छै। जाउ। कतहु न छै। जाउ गो बाबू, जाउ, देखू गो बेटा, जाउ, देखू गो बौआ, जाउ गो बाबू, जाउ, देखू गो दैया के एक बेर, जाउ तऽ बाबू गो, जाउ। अरे बा, हे भगवान, हे भगवान, कहुना राजा देव ने भए जाय गो बाप, गो बाप, नहि तऽ जुलुम बीत जेतै गो बाप, जुलुम। देखै छियै घरमे दैया के छै कि नहि छै। गो जुलुम बीत जेतै, कुछो जे भए जेतै तऽ जुलुम बीत जेतै। दैया गे। किछो जे भए जेतै। दैया। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हमरा घरमे कोनो विदैत नहि होइए, हे प्रभु, हे मालिक। हे भौजी। हाँ। हेगो बाबू, हेगो। की भेलो गो, की भेलो गो, की भेलो? हेगो, नहि छौ दैया घरमे। आगो बाप गो बाप, आगो मैया गो मैया, आगो आब केना करबही गो? अन अन। आगो मैया गो मैया, आब केना करबही के बाप गे? गो बाप बाप, हम तऽ कहै छलियै लोग कोइ भागलै, आ ई तऽ अपने दैया भागि गेलै। आब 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 ओना जे दिन ठकल छै से समधिके कोन जवाब देबै? जवाब देबही गो बाबू गो? एगो दिनो एगो ठकल बाप। छौ सब के नोतो पतो देल छौ। अना अना, सुनू ने, आ टको जे दए देलियै ना गो बाप गे। आगे बाबू के बाबू गे। आब केना तऽ करबै गो केना बाबू? करबही गे बाबू गे? हे आब तऽ धन के धन गोलो हाथ पका गेलो गे बाबू। चुप भौजी चुप चुप एना सुनू कहै छी एहि चिन्ता से हम चलि जाउ बाप एना सुनू ने कहै छी की हो बाबू? लोक लोक बुझत न तऽ मतलब जे आओर चारू गाम हल्ला उठा गो देत गुदुर गुदुर करै छौ गो सब ठेक गुदुर गुदुर करै छौ गो आ एक आना करै छौ ओना करै छौ ओना करै छौ सब ठेक करै छौ गुदुर गुदुर गो बाबू तर तर बरदा के गेलियो हम आब केना करबै एहि पास से एलियो तर बरदा के पोखरि दिस से एलियो ताकल जाइ छै बौआ के कहबै काट। ओ बाबू एगो कहलहुँ जे सुनबो करबो एकोटा मौगी नहि रहलो सब मौगी भागि गेलो गो बाबू एगो बाबू एगो जमीनो बिक गेलै सब भागि गेलो। पैसो हमर चलि गेलै केना करब एगो लोक की कहतै भौजी ये अहाँ अहाँ अस्थिर रहू अहूँ टा नहि अस्थिर रहबै ने जुलुम भए जेतै लोक जे हल्ला करत ने चारू भर तऽ मतलब जे छै सबके चारि गाम हल्ला भए जायत एना एना सुनू कहै छी आब तऽ की करबै धानो गेल आ धर्मो गेल सब चीज गेलो इज्जत प्रतिष्ठा से नीलाम भए जायत ने चीज गेलो केना मुँह देखेबी बाबा एगो हमरे घरमे ई बात बीत गेलै भौजी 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 एना सुनू कहै छी अहाँ तऽ जेठ छियै ने हमरासँ अहाँ कमसँ कम हमरा मतलब जे छै से एक रत्ती अथी करू केना करबै गो बाबू एगो अथी करे वाला बात नहि छौ गो दुनिया की कहतौ दारी की कहतौ कर कुटुम की कहतौ ओतऽ जे टका गनने छी से की कहतौ गो बाबू गो बाबू आब केना करबै गो बाबू चलू भौजी कोनो कोनो पतो लगेबै केना की छै भाँज कतऽ की छै की करबै कतहु पतो नहि लगै छै दिन ठेक देने छलियै भौजी भौजी की कहतौ टोल पर गो अना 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 सुनू मरै छौ गो अना सुनू कहै छी नामी घर भए गेलो बदनामी नहि नहि कुछो अहाँ मन अस्थिर करब अहाँ नहि मतलब टेंशन नहि लिअ हे एकटा एकटा बात बुझलियै बाप रे बाप बुझलह बाबू ओही पर हमरा दिमाग खराब छ बुझलह ने आब तऽ हमरा की कहै छै टोल पर जे जाइ छलियै एतेटा मुँह बाबि कऽ जे करै छलियै हम जे कतहु नामी रहै छलियै से कतऽ चल गेलै रौ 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 गो बाबू अहाँ ओते नहि टेंशन अगो वही ला हम झक नहि गो बाबू हे भौजी अहाँ ओते टेंशन अहाँ पचास सुनि लिअ। हजार टका से हमर बात बुझू ने अहाँ कहै छी बुझही हमहूँ अपना आँय? घड़ी पता लगेलियै बुझलियै पता की लगबही आब तऽ कलंक लगा देलको पता की आना लगेबही सुनू ने कहै तोरा के एते दिना कहि कऽ हारि गेलियो जे बाबू रे बियाह दान कर माने सुरहे कए ले तऽ तोरा के कहली नहि बैसाख मे गौ करबै बाबू। बैसाख मे करबै आब हेबा बैसाख मे करैत रह की करबै अपना छौ तऽ। अपना जानी तऽ हाँ। जोगाड़ केलियै जे हेती अखनी लऽ कऽ घरमे से बीत गेलै हमरे घरमे गौ बाबू सब एगो बाप गौ बाप एगो लोक के कोन जवाब देबै केना के चलबै लगबै गौ बाप मन मन अस्थिर अरे करू बाप कनी। रे बाप। ओते नहि औगताबियौ अरे बाप ओते रे बाप। औगतेबै गार्ड अहाँ बात नहि बुझै छ माय बाप नहि छै भाय भऽ जाइ छियै लोक की कहतै से तऽ- अलेली से माने पैसा कौड़ी खातिर माने एना भए गेलै ओना भए गेलै अरे हमर- से बुझै छ हमर बात बुझू ने आँय? अहाँ की बुझबह तो अहाँ सबसँ जेठ भए कऽ जलम लेने छियै तऽ अहाँ जेठ छियै ताहि दुआरे ने कहै छी केना जे करबै? अहूँ उगता जेबै एते तऽ हमरो केना केना करबै बुद्धि लगबह केना के लगबै एना सुनऽ हाँ। कहै छी हाँ आब कुटुम्बके तऽ पैसो 50,000 दए देने हाँ 50,000 दए आ देने बियाह हम तऽ मिला जुला कऽ हम हिसाब केने रहियै तऽ 12-14 लाख रुपया खर्चा होइवला रहै बियाहमे बियाहमे। बियाहमे आ ओही खातिर अहाँके बोलबैयो वला रहियै तऽ मतलब तब ने दोसरे बात भए गेलै काण्ड भए गेलै एकटा काम आब की करबै बेटी तऽ जानि कऽ जेना भए गेलै तेना गेबे गेबे केलै केलै। कोनो मनुष्य जरे ने गेल हेतै हाँ, मनुष्य जरे। आ कतहु ने कतहु तऽ हमरा अहाँ ओकरा तऽ मतलब विवाह शादी करऽ पड़तियै कि नहि करऽ पड़तियै हाँ गो करऽ पड़तियै आ अखनी गेलै तऽ 85,000 ने गेलै हाँ 50,000 गेलो 12-14 लाख तऽ बचि ने गेलै 50,000 के फेर मुँह गाड़ि छौ ने हमर छै ने मुँह गाड़ि। जमीन बेचली हमरा जत्था सुनू ने। बेचली हमर बात आँय? हमर बात बुझू ने भौजी अहाँ 50,000 गेलै तऽ मारू गोली 50,000 गेलै तऽ ओकरा मारू गोली आ 12-14 लाख टका तऽ बचि गेलै ने जमीन बेचलियै अखनी चौक पर जमीन बेचने रहियै ने वएह ने कहलियौ बाप रे बाप हमरा तऽ एकदम से देहमे उखी बिकी लगल छौ माने तो प्राण हमर छूटि जेतौ हाँ, तऽ हम तऽ इज्जत के ताकै छियौ हाँ, तऽ हम- कम से कम अखनी तू कहै छी जे 85,000 गेलै 50,000 के टका कनिए भेलै अगो अखनी बाप। चौक पर जमीन बेचलिही आँय अच्छा अच्छा आब कर बाबू सब केना कर जेबी हमरा तऽ कुछ न छौ देह ना, मे सुनू, सुनू, थर सुनू। थर कापै छौ हम ठीके छै, मन थर अस्थिर- थर कापै मन छौ। अस्थिर करू, अहाँ मन हम अस्थिर ओही करू, छौड़ी भौजी। संगे चलि जेबो हम नहि जीबो हम नहि हे जीबो गो बाबू बाबू हम कहै नहि छी जीबो अहाँ गो। मन अस्थिर करू नहि गो तऽ अहाँ मतलब एगो हम 10 गोड़ा लए जाइ छलियै एगो 10 गोड़ा लए हम जाइ छलियै ना, सुनू ने कहै छी। 10 गोड़ा के अंगना जाइ छलियै एतेटा मुँह पर बजै छलियै हे आब के हमरा भगवान बजै ई तऽ बातो ने बुझै छै गो बाबू अरे बाप रे बाप बात बुझ बात बुझ बात बात बुझ एकटा बेटा जे छै हमरा ओ बेटा जे सुनतै ओ बेटा जे एतै विदेशसँ तऽ की कहतै हे गै माय तऽ है हमर काका की केलही जे धैया के बियाह दान नहि केलही लोग नहि गाम पर बजत एतै बेटा हमर मरि जेतै पाँचे लटै हे आना सुनू कहै छी ओते मन नहि छोट करू ओते मन छोट करबै तब हेतै ओ भगवान ओते मन छोट नहि करू आना सुनू कहै छी चौक पर जमीन बेचलियै ने हँ बेचलियै अखनी ओहि बगलेमे दोसर जमीन उखड़ल छै ओही पैसा लए कऽ कीन लेबै की करबै आब तऽ जमीनोके बदला जमीन तऽ रहतै ने कमसँ एगो कम बर्दाश्ते नहि होइ छौ हमरा बर्दाश्ते नहि होइ छौ बर्दाश्त करऽ बर्दाश्त पड़तै नहि। आ ना सुनू ने कहै छी। हमरा घरमे कहियो बितले नहि रहै ओ एगो चीज बाबू। ओ चीज भेले नहि रहै हमरा तऽ हम केना बर्दाश्त करब अहाँ मन अस्थिर करू अहाँ से तऽ पहिले मन अस्थिर करू तऽ अहाँ बड़ा मतलब जे छै टेंशन अनसुन कहै छी जमीनके बदला जमीन लए लेबै पैसा बचि गेलै जमीनो रहि गेलै रहलै बात इज्जत प्रतिष्ठाके तऽ हमरो विचार छै ने वएह भौजी। बात छौ ने बाबू हमरो लाज शरम छै ने हँ, वएह हमहूँ छौ। 10 गाम घुरै छियै ने हँ गो। आँय, तऽ रस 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 आ सुनै छियै जे मतलब जे छै अपने जातिमे गेलै अपने मे गेलो अपने जातिमे गेलै पता लगलो से हँ पता लगलै अखनी हमरा भुटकुनमा कहै छलै से कहै छलौ हँ से कहै छलै अपने जातिमे गेलै बुझलियै भौजी हँ। तऽ ताहि दुआरे मन नहि औतऽ आ लोक कते बड़ बजतै तऽ 2 दिन 4 दिन 10 दिन आ बौआके आबै लए अखनी साल भरि छै विदेश अच्छा बौआ एते एते ताता ओहू सुन चलि एतै मिलानो भए जेतै हँ, मिलानो भए आ जेतै। माने बेटी जमा तऽ हमरे रहि जेतै हँ, रहतै ने रहतै ने। तब वएह की भेलै तऽ 50,000 टाका चल गेलै भौजी, जे 15 लाख जेतियै तऽ 85,000 ने गेलै गेलै हँ ई तऽ बुधियार लोकके ने काम छियै ठीक छै अच्छा बाबू गौ हमर कलेजा छौ एकदमसँ थर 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 काँपै छौ आब अस्थिर रहबो तब ने हे चल चल ले चल चल। अपने आरके दोसरो रोजगार करबै चल। टोलो गाम पर लोकके तऽ काम छै बजनाइ अपन बजैत रहत हमरा बेटीके बियाह तऽ भए ने गेलै हमरा 85,000 नहि गेलै आदमी के घर हँ बौआ राम खेलौं हँ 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 की छै समाचार ठीक छ ने ठीके छै कोना आयल छल ए तोरा एहिठिना छ दोकान खोलने छियै दोकान पर नहि रहऽ पड़तै बौआ चलि गेल छै बाजार बाजार गेल छ तू मेजबानीमे नहि रह राति खुमा से तोरा एहिठिना पूजा तूजा करने रहना से अते कहाँ कहली हमरा तऽ तोरा कुछो नहि जानकारी छ बता आब नहि कहबी तऽ अनेरे केना के देबो बौआ तोरा अंगना हमरा बुझि पड़ियो इहो अंठा अंठा झोल मारै छै एकरा भरिसक केना छै तोरा कुछो नहि बुझल छ कहाँ छलै हमरा कुछो बुझल तेरे तेरी भला और छोड़ी के बियाह केला से ए आ 29 गता के दिन ठकने छियै कार्ड नहि पठेने छियै तोरा कोन गाम में लगेना छला देखा कोन गाम में तू नहि देखना छ तोरा कुछो नहि बुझल छ हमरा तऽ बहुत चीज बुझल छै तोरो ने बच्चा ओते चीज बुझल तऽ हेतै। तब तू अंठा के पूछै छी बौआ एकटा हजमुला लाबरात में भोज खेलिए गैस बनि गेल छै अले कनि बैठल छियै एक रति डिब्बा में से निकालि के अपने से लए ले बाबू कहलिए कि हँ जे छौड़ी के सेट केने रह वो तऽ इंजीनियर लड़का आरो चौक पर जमीन बेच के टका देलियै तऽ इंजीनियर लड़का नहि करबै कोनो बेटी हमर दब छलै पढ़ल लिखल नहि छलै से बाप रे बाप बड़ुआ बड़ी तेज निकलल आ देखलिए तेसर गाम में छौड़ी के आ गेल हेतै घुमै फिरै लए बियाह शादी के लगन पाती मे हँ गेल हेतै। मर मेजबानी गेल हेतै हँ आ बियाह साक्षात भेल तोरे बेटी के सेहो हम देखलियै ओ लड़का नहि छियै जकरा देखै लए हमे तोरा गेल रह ओ लड़का नहि छियै हमरा बेटी के बियाह देख हँ हम देख के एलियै तऽ हम कहलियै कि अरे तोरी वाला ओ उठना खोज के लिए मतलब साँचे के देखली कि रातिमे सपने ली अखनी आबि के कहै छी हमरा तोरा तरफ से ककरो नहि देखलियै हमरा तरफ से ककरो नहि देखल कोइ नहि रहबे नहि करे ओहिठिना बुझाइ छै एकरा सब बात बुझल छै एकरा बुझाइ छै एकरा नहि बुझल छै हमरा तऽ सब बात बुझल छै लेकिन तोरा है हाँ बुआ। तोरा हम झूठ फूस के बजबा भोज खा गेल छै अखनी तक गैस बनल छै 11 बजे छै अखनी तक भूख नहि लगल छै दूटा खस्सी काटने रे हम आब कनिया बहुरिया से केना पूछबै अरे गामे बुआ, के छियै बुआ, तै ने। अरे ठड़े ठड़े गप करबै मारि कऽ भागबै एतऽ या एतऽ या बैठ कऽ गप करी नहि हम ठीके छियै ले तू के है तू छपबै छ हमरा से ना छपबै नहि छौ बौआ छोड़ी के बियाह भेल तोरा कोनो जानकारी नहि देखो केलका बाप। देखो हमरा बेटी के बियाह भए गेलै हमरा कोई कार्डो नहि पठेलकै कोन युग जमाना भए गेलै तू दुनिया कतऽ गेला तू ठामे के ठामे छ ठीके कहै छी बेटी बौआ। के बियाह हेतै तऽ तोरा कार्ड नहि एतिह कन्यादान के केना केलकै कन्यादान हम केना रहितियै तऽ हम तोरासँ पुछतियौ तब ओहिना हम ताकबो केलियै तऽ ककरो ने तोरा दिसन से हम देखलियै तऽ जब तू कहै छी तऽ नहि देखलियै तब हम केना ओकर कन्यादान बियाह केना के भए गेलै ओ लड़का नहि रहै दोसर लड़का रहै दोसर लड़का रहै ए बाप रे बाप जेना बुझल नहि छै। तखनियो तोरा नहि खबर करै लए हम केना के खबर करतियै हम लड़का दिसन से रहियै आ हम तोहर कोइ न कोनो हित प्रेम न कोनो नाता ने हित प्रेम तऽ रह लेकिन हम तोरा केना कहबह हम कहलियै छोड़ी अपना मनसँ करै छै कि केना की छै नहि छै हेरो तब एतऽ एलियै रातिमे भनसिया लग बजैत कहै छै, छोड़ी तऽ भागि गेल छै एकर आ तू छपबै छ बात के? छपबै केना के छियै हम तोरा से एहन उम्मीद नहि केने रहियै हमरो से तू लात कए लै छ तू तऽ बाते ने बुझै छी बौआ तोरा बुझल छौ ने हम ओहि झोलपट्टी गाममे बियाहके दिन ठेकने रहियै दैयाके इंजीनियर लड़का रहै। इंजीनियर लड़का तऽ फेर ओ लड़का रहै कहाँ ओहि लड़का के गणे ना मुड़िया चल धनपुरी ओहिनो लड़का दाँत ना ताँत चूड़ा फाँक बीचेमे एकटा दाँत टूटि गेल छलै ऐ क्या देखै लए गेल छलियै सब कोइ मिलके तऽ से ओ नहि छलै एठना जेठना केलका राति कुमा तैठना छोड़ी भागि गेला तऽ तू डायरेक्टे कहि देता बुआ रे एना एना भए गेलै तू छपबै छ कथी लै सूरज जब उगतै ओकरा एको थारी या झाड़ा लगा लगा झाँपतै तू झपेतै हेरो बुआ ने सुन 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 ठीके हमरा बुझल छै बुझली ने भागि गेलै से भागि गेलै से आब जहन के भागिए गेलै आ जाइते कुटुम्ब छियै जाइतेमे गेलै जाइत मजा की नहि जा नहि जा। जाइत मजा मनुष्य में गेलै मनुष्य मे गेलै ठीके छै ठीके तऽ छै तहिना कहना छै ने बुआ रे एना एना भए आब की करबै डायरेक्टे कहि लाज होइत रहै छै। लाज नहि ए हेतै, बा, बड बेटी वाला लाज होइ बात छै छियै। भए गेलै से लाजे ने भेलै ओकरा हम तऽ नहि देखने छियै बुआ रे लड़का केहन छै तू तऽ देखली ठीके छै एहिठिना कनिए चैन उड़ल छै आ एगो दाँत एहिठिना के टूटल छै आ मारना छै कोइ की की केना छै नहि हम कहू ततबे ने आओर नहि ने कोनो और सब चीज ठीके छै वएह छै कनि पतरिया छै पतरिया छै आ खेते पीते तऽ मोटा जेतै नहि कोनो बात अखनी धिया पुता उमेर छै ओहिना होइ छै कूद फान तब जे रंग में कारिये छ गोर ये कहब नहि नहि हमर बेटी गोर छै हाँ वो तऽ लाल टेस रहे वो छोड़ा लेकिन वो लड़का कारी पकड़ा गेल अब की करबी अपना मन से केलकै आ हम ओहन नीक कए देलियै हमर पैसो डुबा देलक पता सब चीज नीके छै वएह छै ये दहिना हाथ का दहिना हाथ का ओ साइड ये जे छ ई कनि कम के काम करै छै पूरा काम नहि करै छै लड़का के 15 लाख टको बचि गेलै ने बात नहि बुझै छी। तू हम तऽ बुझि गेलियै बात जखनिए छपेला ने लेकिन नहि छपबह ई चीज सब छपबै वाला नहि छियै ए, बात- हंसी खुशी से कहऽ पड़तै हँ हो एना एना कोइ पूछे तब अपना मन से नहि ने तू कहै छ तोरा लाज हेतऽ भए गेलै बौआ बेसी ढोल नहि पीट बुझलिही तोरा एक गाममे नहि बुझल हेतऽ लेकिन एहि 10 गाम अलगमे जा सबके बुझल छै मलेशिया दुबई कतार से कोन इलाकामे नहि छै जानकारी घरमे जे बात होइ छै ने तो यहाँ सुतले हेबऽ तखनिए दुनिया छिटा जाइ छै भेलै जे होइके रहै से तऽ भए गेलै ने आ की करबै मतलब जे छै से हमरा लग एकटा कार्डो नहि पठेल तोरा नहि ओरिजिनले रह ने आ अपने कनकिरबी रह ने अपन नहि रहै तऽ पड़ोसिया उठा कऽ लाबि एना लेलियै। गदारी करते तब कनकिरबी कमती में कार्डो टा जानकारी हो, हाँ पापा एना एना बात भए गेलै हम बियाह करै छी तब ने तू जतऽ कनियो दान करितह। नहियो तोरो कर- ने ललसा रहै एकटा बेटी रहै, सही कनिया बात दान छै करबै। कहना चाही की करबै आ की तू पैसे बचबै पर लागि गेल तऽ जा जे मन छै से करिहे पैसा तऽ बचिए गेलै बौआ आब जे करबै की करबै आब भए गेलै जाइत कऽ अंग लागि गेलै हमरो उतरिंग भए गेल जा चलै छियै हम आ खेबऽ पीबऽ नहि नहि हम कहलियै जाइ छियै बुझल जे राति नहि देखलियै तब हम एलियै दोकान पर हँ ओहि रूपसँ नहि रहै बौआ बुझल बुझल ने की करबै एना होइ छै